जल्दी जल्दी बहार लै छियै। बाप रे, घरमे तनिका काज होइ छै? सब किछु तऽ सरुआ आदमी अकेले करै छै। हमर घरवला कहलखिन कि जे रातिमे पूरी खीर बनायब। अकेले किछु ओरियाइते नहि रहै छै, कऽ लै छियै तऽ धीरे धीरे कऽ लेबै। भौजी, गोर लगै छी। खुश रहू। ओ चलि एली? हाँ, चलि एलियै। कहलियै रक्षाबंधन है, केना भाई हमर दर दुनिया में एकेटा एकलौता, तऽ केना हम छोड़ि दितियै? कहलियै भाईके हम राखी बान्हे के तकर बादे हम जेबै कतहु। एहिमे कथी लेलियै? एहिमे कपड़ा सब है आ राखी है आ मिठाई है। कन भैया ले लेलियै हन। कपड़ा? एते कपड़े छी? हाँ। ये ककर कपड़ा, भैया के? नहीं, हमर कपड़ा है। एक दू सेट कपड़ा हम अपन राखि लेने छियै, दू तीन सेट। ओ, तऽ रहबै एतऽ? कतऽ आब एलियै हन, केना भैया से भेंट करबै तब ने। ओ ठीक छै, भैया आबै छै, वनमे गेलखिन। कहाँ गेलै भैया? भैया के काज ताज नहि रहै छै जे। ये भैया, गोर लगै छियै। निकल निकल। किया तोड़ लेलियै यार? तोड़लिए ने। उतार लेलियै यार। शोभित काका देलकै। कहलियै रातिमे पूरी आ खीर बनेबै, कदीमा के तरकारी, ओहिमे के बादाम देबै, बेटर लगतै खायमे। भैया हो। हाँ। चल ने, राखी बांधि दै छियै। अच्छा, का हाल खबर गाँव घर की दाय? सब हाल समाचार भैया ठीक है। छोन बुढ़बा बढ़िया बढ़िया? हाँ, सब ठीक है, धियो पोता ठीक है। धियो तो ठीके छ? हाँ। मेजमान पंजाब में छौ कि गाम में? नहीं, तो अभी तो पंजाबे में धान रोपनी के समय है ना, तो ए। पंजाबे में गेल है धान रोपेला मेहमान। आइए। दिए ने खाय ले किछो देगा। 15 दिन गेला नहि भेल रहलै आ फेर चलि रहलै। तो ये ले ले, तोरा बाबू के इतना संपत्ति लेके जाइ छौ, ये ले यो। आबिते आबिते एहन बात नहीं बोल, बड़ी जुलुम के ताल छै भाई। हमर बहिन जे आबै छै तऽ तोरा मुँह जे छै से बेल जकाँ किया लटकि जाइ छौ? फेर झोरा में कहै छी, भर झोरा कपड़े लायल छी 6 महीना से। तऽ नहेतै ने, खेतै ने, कपड़ा बदलतै ने। 6 महीना से कम नहि रहतै यहू बेर, हम जनै छी। मरियाना किया बाजै छै ई? भैया, ओ कथी बोले भौजी? कहै छै जे ओ धान आर केहन छै, से कहै छै। सब कुछ है ठीक, धान उन अभी तोरा तऽ रोपि देलियै। उतना झड़ि गेबो हम गोटे दिन। कोरीबा हम नहि खाना ताना बनाबो, ई मोटकी खाइ भैया छै। हो। तऽ बढ़ा के हँ। एहि बेर राखी बान्हि के ना, एहिके बाद सावन वाला पूजा होतै, सानी पूजा। हाँ। सब देखिए के तकर बादे हम जेबै घर की। चल, ओहि अंगना में राखी बान्हि दिहा, तकर बाद भौजी से गप करिहा। हाँ, चल। चल। राखी बान्हि दै छियै, इधर चल इम्हर। या। गे माय गे, हमरा बुझाइ छै धोचिया। चार गो रोटी पकबै छलियै तऽ दू दू गो दुनू प्राणी खा के सुत रहै छलियै। ई मोटकी चल अबै छै 15 ही दिन पर, 6-6 महीना रहै छै, एते एते ठूसै छै अकेला, 14-14 गो रोटी एक बेर खाइ छै। हम कतऽसँ, हमरा देहमे बल नहि यऽ, हम नहि करऽवला छी किछो। आ मर्दवा के तऽ नीक जकाँ जाइ छी, नहि लड़बै, खूब निमनसँ लड़बै। एहि कदीमाके तरकारिए खुअबै आइ, देख ने तू। साँचे दाय गे। हाँ भैया। बरिस दिना पाबनि में तू नहीं एतही तऽ का हमर मन उदास हेतिये ना? केना नहि दिए भैया? एगो भाई छला कन दौड़ दुनिया में एकलौता, कोई खानदान में तो भाई है ही नहीं, तो नहीं एतिए रक्षाबंधन में तो के तोरा राखी बहनता फिर? साँचे हमरा बड़ मन खुशी होइत रहै। हे, ई भौजी जे छौ गे, ककरो से मानि ले, कहलकै आना नहि तकरा से बियाह करिहे। ओ अपना मायके कोखि से जनमल छ? अपना मायके कोखि से हमो या तू जनमल छी। सही बात। हमरा तोरा जे प्रेम हेतै से ओकरा हेतै, ओ आन घर से ना, वो आयल तो छै। पराया घर के बेटी है ना, वो की जाने गेले अपन सब हे, भाई बहन के तू जे प्यार आबै कुछ नहीं। छी, हाँ। ओ पेट फट रही, हरदम मुँह लटके न रहतौ। ये की खुदुर बुदुर करै छियै आँ? की छै, हमर बहिन आयल छै, तड़का तड़का लगेबही, बढ़िया से भुजिया करबही, पूरी कनरे पकेबे, पकेबही कि एना की सुनै छी? ककरो नौकर नहि छियै कि तर भगर के देबै खाय ला। मेहमान अबै छै ना 12 बरस पर, ना कि 4 दिन पर आ 15 दिन पर दौड़ल दौड़ल। देखिए, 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 मुंह में अगर देख, देखी त संस्कार नाम के चीज नहीं छै। अहाँके सासुर घर बास नहि होइया आ से खाना नहि दिया अहाँके घरवाला जे दौड़ल दौड़ल चलि अबै छी? दूगो साड़ी खोज लेलक बोरा में आ तुमुक तुमुक के दौड़ल चलि अबै छथिन। हमरा गे। कोन कमी हमर ससुरा आ आबि के आबि के या तू केना कहे बाजै छी, केना कहे बाजै छी, एगो चीज ने शरम गे। ये तो चिनिया हमरा मार खुआबैया। या मार खियाबै छौ, तोहर मुँह मार खियाबै छौ। गे कोरिनिया गई आप जो अपना भतार घर रही है क्या चलो चल तुम तुम ई नहि जेतै। आब तू जब ई रहतै, तू जब ई रहतै, तू जब ई रहतै आब। भैया हम जाइ छियै, भौजी हमरा बेइज्जती करे गारि दैया। जेहने खानदान के रहतै तेहने सीखतै। हमरो बहिन करे छै कहियो ससुरा में झगड़ा, आ तोहर मुँह ठोर केहन छौ, सब से झगड़े करे छी। अहाँके बहिन कहै छै 15 दिन पर, 15 दिन पर लोग जाइ छै। लोग के कहतै धोछी हमर छियै, बहिन अपना 15 धोछी दिन पर जाइ छै नैहरा, 4 दिन पर एतै ना। इंतजार केलक एतबार पबनी के या छी, सानी घरे के या छी, देवता घर पबनी पबनी के या छै, आ रक्षाबंधन आथी भैया दूज। तो भौजी हम एले भैया के राखी बान्हे त अहाँके कथी के अरे तकलीफ या। भऽ गेल? तोरा बाबू के खाइ कथी के छौ? तकलीफ भऽ ई गेल? अपने बाबू के कोन साग जे जुड़े छै खाइ छै, तू नहीं भनसा करके दे जो। हाँ तो हम नहीं ककरो नौकर छी, हम नहीं देवे वाला। हमरा आर के दुनू भाई बहिन बना के खेबे, तू चल जा रखनिए चल जो जो। हाँ, तो चलिए जाओ, हमरा नहीं धमकी दिया, हम चल जाए। धमकी वाली गए आ तहू जे जेबही ससुर अथी आ की लहिरा। कहै छौ तै लोग ससुराल में कि दुइये दिन पे मौगिया नहिरा जाइ छै की जाने के लिए की करने अरे छै, तोरो नहि करने छै। कैपेसिटी छौ त जो ने दुइये दिन पे जो। मोटा उठा लेलक धऽ लेलक टूम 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 निकलि गेल कि चल देली आब चले मुरारी हीरो बन भैया गेल। हो। लाजो नहीं लगै छै। भैया। देखै छियै गै विक्रम आबै छै, देखै छियौ एकटा खींचलहा साड़ी आ दुइटा साबुन लए लेतै, दुइटा चूड़िया लए के हमहूँ आबै जाइ छै। छियै, हमहूँ जाइ छियै दुइये दिन पर नहिरा, दुआरिया गोरा अहीं के बहिन जकाँ दुआरिया गोरा। तोरो लहरा मजा एना करे त केहन मानलक? कहलियै कि पूरी पकाब, खीर करब, तरुआ तरती, चल, कुछो नहीं भैया हम करब। जाइ छी, हम नहीं नहीं, रहब। नहीं। कुछो नहीं करब। एकरा जाइ बात छी। पर नहीं रह, एकरा बात पर तोरा हम कहलियै ने, तोरा हम कहै छौ बार बार, तोरा 7 दिन पर आबै के मन छौ त 7 दिन पर आ। एके दुनिया में सब चीज भेट जेतै, बहुत एहने 10 घंटा भेटतै लेकिन बहिन भेटता? ले मर्दवा, तू बहिने के लेके घर में रह, उहे टोकना उतार दो, तू ठुसिए आ रहिए, हम चललियो आब। भैया, हम नहीं रहब वाला। भौजी अहाँ दिक्कत नहीं करू, अगर हमरा चलते तो अहाँ दुनू में झगड़ा हो तो हम नहीं रहब, हम जाइ ए, छी। सुन ना, ए ने सुन ना। जो जो चल जो। अरे सुन ना। भैया, हम जो नहीं रहब, हम ना। जाइ जा छी। दियौ ना। कतऽ जा दियौ? कतऽ जा दियौ, ए? कतऽ जा दियौ? अपना घर जेते। अपने घर जेबे करते, तोरा ले ई रहे ले नहीं आयल छै, लेकिन तू जे बड़का भौजी छियै एहन प्रकार के एकरा संग जे करै छी व्यवहार, ई छियै तोहर नैतिकता? ए केहन घर के बेटी पुतोह छियै तकरा एहन एहन बात बाजी गए लोग सुनतो तऽ लाज लगेतो। एकरा तऽ सम्मान करही, घर में जे पहुना आबै छै तकर सम्मान करै छै। हाँ तो दुइये दिन पर पहुना आता। दुइये दिन पर रखी बान्हे ले आयल रहे ना, तोरा लग ओना नहीं ने आयल रहो। आ ये तुम्हारे तुम्हारे 8 दिन नहीं भेले या, ये तो ऐला गेला। ओ तो पाबनि छै तऽ नहि तऽ पाबनि करे। पाबनि करे ना, दुइये दिन पर आना जरूरी छै, हमरा नहीं निकल कहियो चलि जेतै। आ तोरा जे भरे दुतिया में तोहर भाय आबै छौ नहीं आबै तऽ केहन मन हेतौ से कहि दे। हमर भाई आबैया हमरा लग। हाँ नहीं एतौ तऽ केहन मन हेतौ? हाँ, तऽ जबै एक दिन जबै भैया, भैया के हाथ पूछ के चलि अबै एक दिन। हमरा राखी बान्है लए एतै ने टाइम छै तऽ एतै ने, ल एकरा एकरा कहना से हम नहीं मानबै। भैया हमरा जाय दे ना, कहले तू सब अपने में झगड़ा कर। ई आबै छै तऽ 6 महीना रहै छियै तब ऐसे हाँ, चलै। सुन, 6 महीना रहे, साल भरि रहे, तोरा एहिमे एक शब्द बजनाइ नहि छौ। हमर बहिन छियै, दोसर एकरा भाय नहि छै, ककरा ले जेतै? हमरा लए नहि एतै तऽ ककरा ले जेतै? तऽ एहन करू ने, हमहूँ जाइ छी नैहरा, 6 महीना ओतहि रहबै, अहाँ अपना बहिनके 6 महीना एतऽ रखू। जाओ। ठीक छै? खुशी हाँ? खुशी जाओ, ठीक जाओ। छै, जाओ। अरे सुनू। हाँ बाजू। जब जब 6 महीना नहि। जब अहाँके बहिन ने तऽ 6 महीना रहि सकैए। 6 महीना नहि, हाँ। हमरा लए तू कहियो ना यह दोसर बोरिया कऽ लेबै, जो जो। एहन थोड़ी होइ छै, तब तऽ हम नहि जेबै, तब नहि जेबै। हाँ नहीं जेबही ना। भैया हमरा जाय दो, तू सब कैला दिक्कत करै छौ? नहीं, तोरा नहीं जेबही। धिया पुता कोने तो छोड़ दा, राखी नहीं। हम बांध देलिया ना, राखी हम बांध देलिया, हमरा जाय तू दो। जेबही। नहीं हो, हम नहीं रहबा। ई जेते तू रहबिया। नहीं हमरा जाय दो, धिया पुता ये। कोने तो हम जाय छी, अब भौजी जाय हमहूँ छी। नहीं जेबै या हिनको सुनू ना। गोर लगै छै, नहीं हमरा ना जाय सुनू छी। ना, कम से कम 15 दिन रहि बड़ जाउ। नीक लगै छल गे। जाय छै भैया। अगे नीक लगै छल गे भैया, हमर दाइ बहिन कहने छै ना। अगे। तू भाग गेली टेहरी। ये तू सुनू। भागली कि तू देखबी गे टेहरी? ना, सुनू ना, हिनका नहि भगाबै छियै, रहथिन कहियो। एकरा समझा बुझा, तू अपना समझा बुझा एकरा। ये सुनू ना बौआ, हमरा से गलती भेलै। हमरा ना टोल पड़ोस के मौगी सब कहै छलै। बकलेरी मौ। गाँव वाली काकी कहे कि जे ननद चलबै छौ, दुइये दिन पर दौड़ल दौड़ल आ तोहो राख लै छ, तऽ हमरा मन केना। लोग के कहला बात नहि कर, तू एकरा मानबी दैयो तोरा सुनू मान। ना बौआ, हमरा से गलती भऽ गेल। अहाँके जते दिन मन होइ तते दिन रहू। आ मेजमान किया नहि एलखिन हँ? मेहमान एतऽ नहि है भौजी, पंजाब गेल। आब एलही तू लाइन। आ बच्चा सबके तऽ लऽ के आबे के चाहिए ना। पागल भी नहि सब। बच्चा सबके लऽ के आबे के। दा बैठू, हम चाय बना के आनै छी की। आँय? चलू ने, दूरे पर बैसू ने, हम चाय बना के आनै छी। चल के दिया, एकर बाप सेवा संस्कार के गए। हम जावा तलिक जिए छै ना, तब तरी तू टेंशन नहीं ले। देखना चाहिए एकरा ससुरा लहरा या फलना चिलना एकर व्यवहार। एकरा जब लाठी ले छै हाथ का, तब अक्रूर सिंह जकाँ ब्रेन आबै छै एकरा। चल, चाय बनेने ओकर बाप के, चल ना। प्रणाम, गोर लागै छी। हम पूजा जनकपुर वाली और अपने सब देख रहल छी मिथिलांचल के नंबर 1 चैनल रामलाल कॉमेडी। हाँ दर्शक बिन, जो अहाँ सबके रामलाल कॉमेडी चैनल के वीडियो नीक लागैया तो एहि चैनल के सब्सक्राइब कऽ दियौ, बेल आइकन के सेहो क्लिक कऽ दियौ, ताकि नया से नया वीडियो के जानकारी सबसे पहिने अपने सबके समक्ष में आ जाए। साथ ही वीडियो के लाइक करी, कमेंट तऽ बिल्कुल करनाइ नहीं बीर सब, कमेंट करू और कमेंट में ढेर सारा प्यार लिख कर पठाबी और वीडियो के सक दो शेयर करी। धन्यवाद।